जल्दी जल्दी पढ़े जा जो। तू सब आदमी आबि गेल छी आ उ एगो जे रहै छलै उ बड़का मुनसा दाढ़ी आर जे रहै छ सेहो आबै छलै पढ़ै लए, से कतऽ छै? ओ नहि एलै। कतऽ गेलै उ? ओना चलि गेल छलै टायर गुड़काबै लए। टायर गुड़काबै लए चलि गेलै, आइ पढ़ै लए नहि एतै? नहि। एतै पढ़ै लए, उ सब दिन के आबै छै बकलेलहा पढ़ै लए। जल्दी जल्दी लिखै जा जो, अपन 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 नाम लिखै जा जो, ओ आ लिखै जा जो। आ एतै उ पगलबा आइ ओकरा बड मारि मारबै। तू सब भनक टाइम से आबि जाइ छी ने पढ़ै लए, अहिना के टाइम से रोज के आबि जइहे। आयल छै मार्च, आयल छै अप्रैल, आयल छै मई, आयल छै जून, जुलाई, अगस्त, सितम्बर रहि गेल छै ओंठ रे। आइ आबऽ दे सितम्बर के, एते मारि मारबै से आइ ओकरा पता चलतै। आइ आबऽ दही। पढ़ै जाइयो, जल्दी जल्दी लिखै जाइयो। क्या घंटा भेलै एला? क्या घंटा भेलै एला? बहुते देर से एतऽ बैठल छी। आइ मैच गेलै बाद आइ हम पढ़ै लए नहि देबै, दैतियै खेबै आ तालि गाली गुलकाबै लए तेल देबै। हँ, आइ तऽ हमरा पाइ मिल गेलै हन। आइ माय तलो नहि मालतै आ माइयो नहि मालतै। कहबै कि हम गल के गल के तेलिए बैठल, एहिमे कनि मनि तै तऽ पढ़ि लैतियै आ काल्हि खुमा देबै ने ओ हम देखा देबै। एहिमे लिखल छै क भ आ त, कबूतला, कबूतला। हाँ, और लिखल छै ह र ल, तऽ ह र ल भए गेलै हगला। दूसरा आ पन्नामे लिखल छै म आ क, मतवाला। हम तिये मतवाला, हम मतवाला तिये। एहिमे लिखल छै मतवाला। और लिखल छै न र क, नारा, नारा हिंदुस्तान हमारा। हाँ, हिंदुस्तान हमारा। रे, की पढ़ै छी? आ किताब पढ़ैतियै गे। किताब पढ़ै छी तऽ स्कूल नहि गेली हन? आय स्कूल नहि किया गेली? आय हम तालि गाली गुलकाबै लए चलि गेली आ तू गेली बाद तऽ कहलियै अङ्गनामे नहि कोइ तै तऽ हम गले के ओगल के ताबे बैठैतियौ। के जरूरी नहि छै, तू स्कूल नहि किया गेली रे बकलबा बचेलाल? हम स्कूल गेल तऽ ले गे, स्कूलमे छुट्टी तलै। छुट्टी छलै? हँ। छुट्टी छै स्कूलमे? आइ कोन रवि छै जे छुट्टी रहतै? ए ओनाहिए मन ठंड किए तऽ धोती लैते ने क्या मास्टर नी थम के धोती नहीं लैते, वो कनी दादा विधि लैते आइ काल्हि के। चल तऽ, चल तऽ, हम जाइ छियै स्कूल, देखियै स्कूल बंद छै कि की छै। आ नहि देबै गे आइ गे। आइ नहि जेबही? नहि, आइ तू किया? आइ कथी छियै? आइ आइ की छियै जे नहि जेबही? माय तलनी तब अपना बाय फलेन लए कऽ विधि चले गे। तऽ स्कूल फेर जेबै तऽ देखबै ने जे बिजी छै कि की छै। ए लै तऽ विधि तऽ हम नहि देबै स्कूल तो ने हमरा कथी लए? चल चल स्कूल चल। नहि, हम स्कूल नहि देबो। तऽ स्कूल नहि जेबही? देखबै ने स्कूल बंद छै से। आ तब दिना तऽ स्कूल जाइते छलियै तऽ आइयो कनि हमरा खेला देने के। किया खेला देबो? तू की कहली हन जे स्कूल बंद छै? तऽ स्कूल तऽ बंदे ने भेलै, हम नहि गेलियै तऽ हमरा लेल बंद भेलै ने स्कूल। तू नहि गेली तऽ तोरे खातिर स्कूल बंद छै? तऽ हमर छुट्टी तोरा अंगना में कहलियै बैठ। गे हमर छुट्टी है गे। तोरा छुट्टी देलको मास्टर? हम छुट्टी लए गेल छलियै। तऽ चल तऽ हम लऽ जाइ छियौ तोरा। नहि देबो हम। चल चल। हाँ। चल। नहीं गई। नहीं देबही। आइ छुट्टी ले लिए गई। नहीं, हमरा छुट्टी के जरूरी छै। चल स्कूल चल। नहीं देबो। चल, अखन 9 बजे छै, चल। नहीं चल। देबो। चल ना, उठ ना। आइ नहीं देबै गे, आइ के होबै? बंद हो। चल उठ, उठ ले। आइ नहीं। उठ ले, तोरा कहलियौ तू आकल बाकल छी तऽ हम कहलियै पढ़तै लिखतै तऽ बुझि अकल हेतै। आँय, आ तू स्कूल जे नहि जाइ छी? अरे, ए तोत लगे। तू देबो। की तोरा बुझाइ छौ? मास्टर खतम થઈ ગઈ अगे टांग स्कूल के तोरा मैडम बदमाश थे। की? स्कूल के मैडम लफुआ लूता थे गई। लफुआ लुचा छै, तू कथी छी? इंसान छी, इंसान छी तू। वो हमरा कह देले दै कि बौआ तोरे बियाह भए गेल तो तू बियाह करबी तो तुम्हारा पूछैत रहे थे। तऽ ओ मैडम तोरे से बियाह करतौ से पूछै छौ? हमरा तऽ किया पूछैत छलै हन उ? हाँ? लफुआ लूता मस्त चल चल। चल स्कूल, चल चल स्कूल। नहि जेबही? हम तब खेलै कतऽ लए जैतियै। कतऽ? खेलै लए। खेलाय ले? हँ तो। आइ तऽ हम खेलनाइ तोरा मस्त नंबर थे गई। देखी। अगे अगे 3 नंबर काम करे तो मस्त ली गई। 3 नंबर काम तू नहीं, करै तीन छी नंबर कि क्लास तीन? में 3 नंबर क्लास में मैडम नहीं थे। 3 नंबर नहीं। क्लास में टांग हाथ झाड़ि के राखि देबो खनी, टांग हाथ झाड़ि के। तोरा हम की कहने छियौ? की कहने छियौ? खा लिहा आ सब दिन के तू स्कूल जइहा, जे पढ़बिही लिखबिही तऽ ज्ञान हेतौ। आ तू जे छै से यै मैडम यै, एकरा छुट्टी केना दऽ देलियै? एकरा धिया पुता 2 घंटा से बैठल छै पढ़बै छियै। हम पुछलियै जनवरी फरवरी आर कहलियै मार्च कतऽ चलि गेली? आँय, तऽ ई तऽ अपने नहि आबैया पढ़ै लए। आइ एकरा बहुते मारि मारब। मैडम भूसकोल भेलै ने क्या? मैडम भूसकोल भेलै कि तू भूसकोल भेली? तू आब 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 एकरा जे छै से अहाँ बैठ कऽ पढ़ाउ। ई बड़ी बदमाश छै, ऊपर मे नहि बैठल। हमरा कहै छै स्कूल में हमरा छुट्टी दऽ देलकै। ई हाँ, पढ़ै नहि। के चक्कर मे ई नीचा मे बैठ रहै छै। आइ स्कूल में बंद छै स्कूल। ई बार बार हमरा जे छै से ई रूप ऊपर मे बैठ- फाड़ि देबो कपार अखनी। मैडम नीक लगै छै तके मांगे। तऽ मैडम नीक लगै छै तऽ मैडम नीक नहि रहै छै तऽ तोरे जकाँ रहतै कलर मच्छर जकाँ के ने। एकरा एकरा हम नहि पढ़ायब। ई बड़ बदमाशी करैत रहैया, की कहाँ उल्टा सीधा बजैत रहै छै। ए तऽ हम कहाँ कतौ करी अरे कहते मैडम अहाँ बोल नीक लगै छै तके या तऽ एकर मतलब यऽ जे अहाँ कहै छियै नहि पढ़ायब, अहाँके तऽ नहि पढ़बै छियै। ई एबे नहि करै छै आ ई अबै छै ने तऽ की कहाँ अगरम बगरम बड़बड़ाइत रहै छै, की कहाँ बजैत रहै छै। कहाँ की तऽ हम कहि दैतियै के। स्कूल में जे मास्टर रहै छै, विद्यार्थी जे नहि आबै छै तऽ 4 गो विद्यार्थी के पठबै छै जे जो ओकरा पकड़ि के लागत झीक के लागत। अहाँ एहिठिना बैठ के ओकरा कथी धिया कुर्सी पुता खाली के तोड़ै छियै? कहलियै, धिया पुता के हम कहलियै से ओ मार्च किया नहि एलै? तऽ ई की कहै छै धिया पुता? ओकरा देखलियै हम टायर गुड़काबै तऽ हम ओकरा टायर गुड़काबै तऽ ओम्हर गेलै तऽ हम ओम्हर जैतियै ताकै लए। जतऽ से हेतै ततऽ से 4 गो विद्यार्थी के यहाँ पठबतियै, ततऽ से पकड़ि के लाबितै। हमरा के पहुँचेनाइ यऽ स्कूल बच्चा के। आ उ बच्चा छी, उ बुढ़वा बच्चा छी। बुढ़वा बच्चा छै आ कि सियान बच्चा छै आ कि बेद जे विद्यार्थी नहि आबै छै ओहि विद्यार्थी के केना केना ताकैया पकड़ि के लाबै छै। अहाँ घर छियै, देखियौ ई केना केना कए रहल गै यऽ। मैं कान में का पीने तऽ नीक लगतै ने गे। अरे तऽ मैडमो के से गप कहै छै। तऽ कतेक सुन्दर लगै छै, तेना लगतै कि हुल के पली ले गे। देखियौ की सब बजै छै। बाप रे, हम कहै कोन छै कि- अकल बकल कपार में हम कहै छै कनि पागल छै, कनि नीकसँ समझा बुझा देबै, नीकसँ बैठतै तऽ ई आबै छै तऽ एक बेर के उ किताब दिसन तकतै, एक बेर के हमरा दिसन तकैत रहै छै। नीक लगैत रहै तऽ देखैत के मोन हेतै कि देखते लइए। रे तऽ तोरा पढ़ै लए दै छौ, पढ़ै लए दै छियौ कि तोरा कहै छियौ जे मैडम के मुँह निंगारियै? मैडम के सरकारी नौकरी छै, मैडम जीत जाट में नहि रहतै तऽ कलर भीख मंगनी चक्का रहतै। आ लोग में तलैत लेते तऽ लगले लोग आ खिदांत कर लेते कि मैडम देखे में बड़ नीक लगैत हन। तऽ खिधांस करै छै, ओनाही चलै छै बाजार आ कुत्ता लगै छै अच्छा, हजार। तू सब की देखै छी? तू दो सब हम पढ़। पढ़ै छियै, दो। तू सब पढ़। हम पढ़बै दो ने तो। तऽ पढ़, बैठ के दो। पढ़। हाँ, दो हम पढ़ै छियै, दो। मैडम दिशा नहि ताकिहे, किताब दिशा ताकिहे, किताब दिशा पढ़िहे। आ दो तऽ हम पढ़ै छियै, दो तू दो। तऽ हम जाइ छी। हाँ। देखियौ एकरा नीकसँ डेंगा ठठा कऽ पढ़ाउ, नहि तऽ नौकरी से बर्बाद कऽ देब। आ दो ने तऽ नौकरी तऽ बर्बाद कर देबी तऽ। हमरे गलती, हमरे गलती दे। हाँ, तऽ केकरा गलती? ई नहि कहतै हमर बच्चा छै बिगड़ल। ए पढ़ै लए जाउ, पढ़ पढ़ पढ़, एतऽ बैठ। ए, हमरा 3 पर केना बैठ रहलै हन? बक हमरा 3 पर तऽ बक। बक हमरा 3 पर तऽ ओतऽ बैठू। दो तू ओतऽ बैठू। ओतऽ बैठ। हमरा 3 पर आबि कऽ बैठ रहलै हन, तेना कि बाबूजी के लाठी हन। किताब फाड़ि देलकौ? चल कोई बात नहीं, एहिमे का दही, एहिमे का दही आ पढ़, नीक से पढ़। तास बना के आनली? आनलिए। देखिए आइया ई गलते फलते सही देते, सबटा गलत छै। त मैडम दी हम त लिखल दी I love you. ए दाग लाग गली त भगाइए देबो हम। की कहाँ बजैत रहै छी? मैडम I love you लिखल थे किताब में। आइ कुछो से कुछो लिख के जे किताब पर आनबी त मार के फेंक देबो सबके। त मैडम दी हम कने पला दी ने की सब लिखल थे? की सब लिखल छै? हां की सब लिखल थे एमा? एमा हमरा नहीं दे पलल। हम एतऽ बैठल छियै आ पढ़ के सुना। हां की लिखल छै? आ कह दे विद्या कथम। हम कथी लए कहबै से? नहीं कहबै त हमहूँ नहीं पलबै। आमा लिखल थे। हां ओ हां अहूँ पढ़लियौ ने त ओ हां अ उ उ लिखल छै कि आ लिखल छै? आय त वएह त हमरा त न पूछे त लुखी लिखल छै। आ लिखल छै। आ त आगू लिखल छै I love you. I love you लिखल छै। तू कथी लिखल छै? हरसई। कथी? हरसई। हमरा घसल नहि अइतै हन, हम भूलि गेलियै। ले तुम कागज तू तऽ लऽ ले, हम नहि पढ़लियै। हरसी। कथी? हरसई। हरसई हमने पढ़े लै छै, हमरा नहि पढ़े छै हरसई। हमर बापो ने पढ़ने छलै हरसई, तऽ हम केला हरसई पढ़लियै? तब एहि बकलबा के कहै छियै हम नहि पढ़ेबी। जते पढ़ै नहि छै तते हमर दिमाग आधा कए दै छै। हमरा मन होइ छै सुति रहियै, ओंघी लागि गेलै। आइ तऽ आगे कथी लिखल छै हन? ई आबै छै आ हमरा ओंघी लागि जाइ छै। ऐसा आगे छै दुर्गई। दुर्गई हमर my देते ने काली दीते, दुर्गा दी नहीं तेले हन। दिमाग के आय आय हमरा पागल बना देते। जय जय दिन आबै छै तै दिन आधा दिमाग के हमरा खा जाइ छै। त आब कथी लिखल छै? त हम पढ़लियै, हम की लिखल छै? हरसू। हलतू। दुर्गू। दुर्गू। ए ए नहीं ते लिखल मैडम। हम किताब पढ़बै छियै तऽ हम ने बुझबै ए छै लिखल कि नहि छै। एक मतलब बहुते कलाब तब दैते, ए बहुते कलाब तब दैते। जे हम पढ़बै छियै से पढ़। हां पढ़ लेतियै। ए ए ऐ ए आई हम कैला कहिए आई आ न कहबै। हे भगवान, ई माथा खा जात हमरा। जल्दी जल्दी पढ़। हाँ तो पढ़ लिए तो ए आई ओ आई ओ कुआगु को हम खेबै कुआगु। हाथ ला, हाथ निकाल। तो तो लगैते हाथ, जल्दी हाथ निकाल। तो तो लगैते ना बोलबे बात। और ई हाथ निकाल। ई आ देते हम पढ़ के हम काल्हि खुमा हम दैती अंगना। अखन छुट्टी नहि देलियै। अगलो तब के मालूम रामला काले तू त मारे। सब अपना पढ़ै पर ध्यान देना छै। ए हमर दादा मुंह ताके देते हन, अहाँ के मुंह ताके जे हमर मुंह ताके हन। से एयो पढ़लियै सेहो नहि पढ़ै छै, ई उल्टे बात बजै छै। मैडम हम आबै ते 5 मिनट। चल आ जो भाग। 5 मिनट में आबै ते। पढ़ै जा पढ़, जल्दी जल्दी पढ़। भए गेलौ, भए गेल लिखल, भए गेलौ। आबै ती। हां लिखा गेली? की सब लिखली? जोर से पढ़े जा जो। अ